तोरा देखत जवानका कि बुढ़बो के दिल पिछड़ि जेतै। जे पहिले अयतै तब ने जे छै से जवानका आ बुढ़बा। एखन तऽ एको गो जे छै मुल्ला नहि एखन तक जे छै फसलै। देखै छी रोड पूरा खाली जा ई रहल। चलता फिरता रोड है, एबे करतै 1 घंटा में नहीं, 2 घंटा में नहीं, 3 घंटा में, 4 घंटा में, लेकिन एबे करतै। माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ये भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। सोचलियै जे कोनो गाड़ी घोड़ा भऽ जेतै आ धऽ लेबै चौक पारा, से नहि गाड़ी घोड़ा पकड़ायल। जजमानके एतऽ केना जेबै से नहि जानि। आब बुझाइए हमरा पैदले पैदले जाय पड़त। खाली हाथ अपना सब कहियो नहीं गेलिए है, नहीं जबै। लेकिन एहिठमा चौबट्टी छै, एनहु से आबै छै, ओनहु से आबै छै, ओनहु से आबै छै, ओनहु से आबै छै, एकोटा अयलहुँ हन? एतै आधा घंटा भऽ गेलै। अच्छा देख रहा, थोड़ा देर और इंतजार करू। खाली हाथ तऽ जबै नहीं, आबे चाहे नहीं आबे, लैए के जाय के है। गे तू एन्ने देख ने गे। से से चल ने ओहि चौमेर पर। आँय? मियाज हमर जे छै से एकदम ई भऽ रहल छै। उधर जेबही? हँ चल ने। रुक ना कनी काल आरो एतऽ रुक जो ना। ई जे है मेन रोड है, बुझलियै? हाँ। आइ दने पैसा पैसा वाला सब जाइ छै, गाँव में बड़ धनिक मनिक लोक सब रहै छै, तऽ जते गेल सही दने गुजरल। लेकिन अइतौ तब ने। एतै कनी काल देख ना। आवाज आबि रहल छै। आबि रहल छै, देख देख, मौका हाथ से जाय के नहीं चाही। गाय, मोटरसाइकिल वाला आबि रहल छै। आधा आधा बांटब। रुकिए रुकिए भाईजी। की भेल? थोड़ा हमको बगले गांव में जाना है, थोड़ा लेके चलिए न, बहुत सारे धूप है। नहीं नहीं नहीं, हम इमरजेंसी में छी, बहुत जल्दी छी, कन हमरा जाय दिया, बाद में देखब। सुनिए ना। हाँ, जाय दिया, इमरजेंसी है बहुत। इमरजेंसी है, सबके इमरजेंसी रहे छै कि जल्दीबाजी में रहे जितना छै। यहाँ पर आता है ना, सबको बहुत जल्दीबाजी और इमरजेंसी लेकिन रहता है। समय के इंसान के तो कोई कोई पहचानै छै। क्या? देखियो, हम हंसी मजाक करे के मूड में छी, हमरा जाय दिया। कितने मासूम, कितने क्यूट हो आप, है ना? अरे लागै छै कि मरद में दम में नहीं छै। हाँ। नहीं नहीं, ओहन बात नहीं छै, हम शादीशुदा आदमी छी कर, बुझली? हमरा पास दू शादी गो शुदा बच्चा छी है। तऽ हम सब कुम कुमार छी, हम सब की करे चाहै छी? सुनिए शादी ना। करे चाहै छी थोड़ा ही। सुनिए ना, ऐसा ऐसा मौका तो बारम्बार नहीं आएगा ना, हैं? एना अहाँ किया कहावत में करै छियै? कहावत में नहीं छै कि बनारस के लड्डू जे खाइ सेहो पछताए, जे नहीं खाइ सेहो पछताए। सेहो अगर ई मौका पछताए। हाथ से निकल जेतै तऽ पछतेतै तऽ जिंदगी भर। हाँ, एक्सक्यूज मी, थोड़ा ही दूर लेके चलिए ना, मैं जस्ट उतर जाऊंगी ना। अब इतना एगो लड़की रिक्वेस्ट करैया तऽ कनियो दिल में दर्द नहीं आबैया? पहुंचा देबै तऽ की भऽ जेतै? बहुत ओना तऽ हमरो जायके छल, तऽ ट्रिपल लोड कहै छै कि नहीं चलै छै, ताहि दुआरे हम ककरो बहुत साथ सारे चलि जायब। धूप है, थोड़ा बैठा लीजिए ना। हम तऽ कुछ समय तऽ बैठू जल्दी, अगर बैठे के तऽ। एक्सक्यूज मी, मैं तो जा रही हूँ, तुमको तो जानते हैं ना। जल्दी आ। ठीक है, वो तो हम कर लेंगे, जा आ ध्यान से। I love you. अच्छा से हमरा I love you नहीं बोलू। नहीं, आपको नहीं बोल रही हूँ। हाथ हटाओ एतऽ से। आ सुनू ना, तनी एकरा डर लगै छै मोटरसाइकिल पर। नहीं नहीं नहीं, हमरा छोड़ू ना, गुदगुदी लागे है। डर लागै छै आ गिर जेतै या कुछ भऽ जेतै, पुलिस फेर रहै हम के लइयो नहीं जाब। पकड़ा। उतार, उतर उतर उतर, एना कर, सही ढंग से बैठू, नहीं तऽ हम लइयो नहीं जाब। डर लागै छै, ई मोटरसाइकिल पर कम चढ़ल छै। सुनिए ना, हम कभी नहीं बैठे थे, थोड़ा हमको जो है सो लग रहा है जो पूरा कुछ कुछ हो रहा है। अच्छा तो ठीक से बैठिए, लेकिन देह में से, देह में से, शरीर में से हट कर बैठिए। I love you. देखै छै, 2-3 घंटा और इंतजार कर लै छै, लेकिन खाली हाथ हम नहीं जाब। बनल ई तऽ पंडित जी छै। चल, की भऽ गेलै जे हाथ लगतै, लेकिन मिल जाई भाई हो। ओ पंडित जी। आय। कतऽ जा रहल छी? की कतऽ जाइ छी? हाँ। अरे पंडित जी के कामे की है? जजमान लग जेनाइ आ एनाइ। सुनै छै पंडियो जी सब लेकिन बड पैसा कमाइ छै शादी बियाह करा के, नहि? हाँ, ई तऽ हाँ। सुनू ने हाँ। पंडित जी। लगन पाथी में जे है ना, हाँ। फुर्सत नहीं रहे है हमरा सबके। विवाह शादी, पूजा पाठ, सुई सराज, ई सबटा करबै छियै ने। अरे वाह, तब तऽ हमरा नीके आदमी हाथ लागत। सुनू ने पंडित जी। हाँ। कहाँ तक जेबै? कहाँ तक जेबै? हाँ, हमरो जाय के छलै, कनी रास्ता भुला गेल छी। अरे अखनी जे है 2-3 किलोमीटर दूर है, बुझलियै, जे गाँव हम जेबै से। आ कोन गाँव में जेबै अहाँ? आँय? कोन गाँव में? बसत बारा गाँव के नाम है। हाँ हाँ, ओहे गाँव में हमहूँ जेबै, लेकिन हम रास्ते भूल गेल छियै। यहाँ पर 4 गो रास्ता बनल तऽ कहै छी केने जाउ केने नहि। उहे गाँव ठीके कहले, हमहूँ जेबै पंडित जी तक। अरे वहाँ अहाँ किया जेबै हमरा संगे? पंडित जी हमर घरे छै ओतऽ, लेकिन हम बाहर से लिए ने से भूल गेलियै रास्ता। नहीं, अहाँ बात बुझै छी। पंडित जी। युग जमाना बहुते सुनू ने खराब पंडित है। जी। हे देखो, सीताराम सीताराम, हट के रहू अहाँ। पंडित जी। देख किया छोड़ली अहाँ आइ? ओ सॉरी पंडित जी। भोरे उठि कऽ स्नान करै छी, पूजा पाठ करै, तकर बाद कतौ जाके प्लान पंडित बनबै जी छी। हमरा डर लागैया कनी। हाँ, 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 छोड़ू ना। दुआरे और अहाँ रहबै ने, अहाँ साथे जेबै ने तऽ कोई कुछ कहबो नहि करतै की? कुछो नहीं करतै, लेकिन हमरा लोग बदनाम करत नहीं जे ई लड़की के कतऽ से उठा के लऽ एलै। नहीं कोनो दिक्कत पंडित जी। की भऽ गेल अगर एगो आदमी के एगो लड़की के रक्षा छोड़ू, करे में हम छोड़ू ना। बदनामे भऽ जेबै तऽ? बदनाम के बात नहीं है, 50 कोस तक के दूरी के लोग जे पंडित जी के जो नहीं है, ठीक छै बुझलियै? पंडित जी, चलू हमहूँ चलब तऽ। नहीं नहीं, अहाँ नहीं जाओ। नहीं पंडित जी, हमरा अकेले छोड़ के नहीं जाओ। अहाँके कनियो नहि दया लागैया? दिन जमाना खराब छै आ हम दिन समय खराब है तऽ यहाँ ने अपन व्यवस्था करब। अब अगर हमरा साथ गलती भऽ जेतै तऽ अहाँ बादे पछतेबै कि ओ लड़की बेचारी कहै छलै हमरा साथे चलै ले, कनि पहुँचा देती तऽ की भऽ पछता जेतै। के कोनो बात नहीं, हटू। पंडित जी, अपन रास्ता जाओ। अहाँ लागै छै जेना कि रियल के पंडित जी नहि छी। रियल के पंडित जी रहै छै जे भलाई करै छै, एना छोड़ के नहि जाइ छै कोनो लड़की के। अरे अहाँ नहीं बुझै छियै, हमरा बहुत कुछ देखे पड़ै है। तऽ देखे पड़ै छै आँय, तऽ कि लड़की के संगे घूमै लोग सब की कहतै पंडित जी के के केकरो है के रक्षा नहीं। करना, केकरो भलाई करना, बुझलियै, ई सबसे बड़का धर्म छै। हमरा लागैया फेर अहाँके नहि। धर्म के ज्ञान नहि यऽ। हमरा फेर में यहाँ नहीं रहू। पंडित जी। हाँ। अहाँके सही में धर्म के ज्ञान नहीं है। एगो लड़की के साथ कुछ भऽ जेतै लेकिन अहाँ अपना रास्ता नापि देलियै, चलि देलियै। तऽ ना कोनो जान है ना कोनो पहचान है, तऽ हम अहाँके की कऽ सकै छी मदद? पंडित जी कोई बात नहीं, अहाँ जाहि गाँव के छियै तही गाँव के हमहूँ छियै। चलू ने पंडित जी, साथे साथे चले। नहीं नहीं, वो हटले रहो, हट रहो। नहीं पंडित जी। सीताराम, हटले रहू ना। पंडित जी देखू। हाँ। चल चलू चलू पंडित ओ जी। हमरा संगे नहीं जाओ। पंडित जी चलू ना। हटाउ ना, डर में से हाथ हटाउ ना। पंडित जी की भऽ गेल? एगो लड़की अहाँके एते अच्छा से टच करे लेकिन अहाँके ओ सीताराम सीताराम, केहन बात कऽ रहल छी? यो ओ, पंडित जी, केहन केहन जे बड़का बड़का पंडित छै ने से तऽ भसि गेल, अहाँ की छी? चलू। अरे छोड़ू ना, अहाँ अकेले आब। पंडित जी हमरा डर लागे, कनी हाथ में हाथ जोड़ के चलू। अरे बाप, ए दादा दिनकर, ए हमर तो जान बचैया। कोन दोन आदमी देखै छै हमरा पंडित जी, पीछे पड़ल हमरा है। रहते हुए अहाँके कोई कुछ कहि सकलक? जान ऊपर से बचेते, हम छी ना अहाँके जान के रक्षा के लेल। नहीं हटू ना, लोग सब की कहते, छोड़ू ना। अच्छा पंडित जी। आँय? चलू चलू, बात छोड़ू, अहाँ कते पैसा कमा लै छियै? फेर देखू, हमरा पैसा से अहाँके कोन मतलब है? आँय? सब हमर तोरा- बेटा है, पुतहु है, तोरा पकड़ल आ हम बहुते छोड़े ला? लोक में तोरा इज्जत छोड़बौ है हम? हमर, आ तेकरा यहाँ बेज्जत करे में लागल छी। हटू ना, छोड़ू देखू ना। पंडित जी, हम अहाँके बेइज्जती करे में नहीं लागल छी, कनी हमरा डर लागै ताहि दुआरे कनी एना चलबै ने तऽ कोइ नहि कुछो कहतै। ई राति थोड़बे है, पंडित जी। दिन है, यहाँ चल जाओ अपना घर। अहाँ शादी करै फेर छी? फेर गाल नहीं ना छू, लोग सब देखते तऽ की कहते, पंडित जी कोन फेरी में पड़ल है। छोड़ू ना ये, छोड़ू ना हाथ। अच्छा पंडित जी, मतलब अहाँके बियाह भेल अछि? बियाह भेल है। भेल रे है? पंडित, हमर बूढ़ भऽ गेलै, ओकरा आब वृद्धा पेंशन मिलै है आ कहै छी बियाह भेल है। अच्छा ठीक छै पंडित जी। फेर फेर हाथ छोड़ू ना। मतलब हाथ नहीं टच करू। चलू, नहीं टच करब, सीधा से चलू, अहाँ चिल्लाउ नहीं तऽ। अखन हमर जे है, छोड़ू ना, छोड़ू ना, फेर देखू देहमे नहीं सटू। नहि हटि के सकै छी। रहू। खाली हाथ पकड़ै छी तऽ अहाँ एते चिल्लाइ छी। बेटी पुतहु है हमरा घरमे, आ ओहिके बाद हम पंडितगिरी करै छी। तऽ और छोड़ू ना। अच्छा लोक बात ने सब पंडित जी, बेटी पुतहु हेबै तऽ ककरो आशा नहि करै छै, अपने कमा कऽ खाइ छै तऽ और नीक बात छै ने। छोड़ू ना ये, ई हाथ अपन बाँहि में से निकालू ना हमरा। छोड़ि दे पंडित जी, समय तऽ आबऽ दियौ, एहन कऽ छोड़ब जे अहाँ आजाद भऽ जायब, हमहूँ आजाद भऽ जायब। आ की मतलब सुनलियै ने बात के? मतलब छोड़ि देब, घर आ जैते ना तऽ हम अहाँके छोड़ि देब। रुकिए रुकिए रुकिए, एक्सक्यूज, यही मेरा कार खड़ा है, यहाँ गाड़ी रोकिए तो। अब हम काहे रोकेंगे, हम जा रहे हैं, हमको छोड़ दीजिए ना। सुनिए ना, इतना ऊंचा कार है जो मेरे को चढ़ नहीं होता है, थोड़ा धक्का मार के ऊपर चढ़ा दीजिएगा प्लीज। चलाइए। अकेले नहीं होता, हमरा जाए दिया ना। सुनिए ना, जो मैं कर रही हूँ, प्लीज बंद कीजिए गाड़ी। हमरा जाए देना, लेट भऽ जेतै घर पर, फेर हमर परिवार सब खोजत। अच्छा तुरंत आ जाइएगा। आइए ना, कितना अच्छा है। एना नहीं ना करू, ई सब आदत नहीं हम अच्छा लगो। चुपचाप चलू ना, कहाँ पर है गाड़ी? चलिए ना, कितना क्यूट है आप ना, कितना हैंडसम है। चलिए ना। कहाँ है कार? इसी में जो है ना, इधर देखिए ना। से होते अकेले। छोटा कुत्ता हरामी। ई की कर रहल छी हमरा? सुन सुन, हैं, जल्दी निकाल, निकाल जल्दी। ई की कर रहल छी निकाल हमरा? निकाल जल्दी। हम अहाँके मदद के लिए हम कहली कि नीक आदमी छी, अहाँके हम छोड़ि देब, लेकिन हम नहीं जानली कि अहाँ छीन छपट वाली लड़की अरे छी। कुत्ता, हम किस एंगल से खराब लग रहे हैं तुमको? चल पैसा निकाल। नहीं, हमरा छोड़ दे, पैसा कोई नहीं है। मोबाइल निकाल, अरे शर्ट खोल जल्दी। तुम्हारे जल्दी, ये ना ऐसे नहीं तू मानेगा, जल्दी निकाल। ये तो रुकना इसमें देखिए। छुरी देखते हैं पूरा, हम इस पार से उस पार डालने वाली मैं हूँ। सीधा हम डाइगर घुसाएंगे और पूरा आंत उत सब निकालेंगे। हाँ, अरे पैसा निकाल। पैसा कथी के देब? एगो रुपया नहीं देबो। पॉकेट मार छोड़ी चोरनी, नहीं कोई मिलो तो अच्छी नहीं छोड़ने वाली तो हम ही तोरा भेटलियो। छोड़ छोड़। कुत्ता। हमरा। छोड़ छोड़। जल्दी से तू हमरा से ज्यादा एगो कोनो चीज नहीं देबो जे कह देलियो। कुछ भी एगो नहीं दे। सामान नहीं देबो। जल्दी मोबाइल निकालो। छोड़। मोबाइल एक निकालो। हेल्प गेलियो, ऊपर से तू हमरा साथे छीन छोड़ कर छा, डकैत चोरनी लुटियारी। अरे चलो और ये दो में चलो। छोटा तुम्हारा, अब हम तुम्हारे निकालते हैं। जल्दी निकाल निकाल, देखते हैं इसमें टाइगर सीधा लल्ली में डालेंगे और पूरा आर पार कर देंगे, पूरा आंत उत सट्टे हम निकाल लेंगे। आय छोड़ू ना, ई छोड़ी ना, कोन तरीका भेलै? पंडित जी। आँय? आ बस बस, आब तऽ हम नजदीक आ गेलियै आ देखियौ ने हमर गाड़ियो लागल छै। कहने छलै हमर भाई के कि हाँ। जतऽ पर गाड़ी राखि दियौ हम चलि आउ। हम गाड़ी उड़ी से नहीं जाब, हमरा पैदले जा दिअ। ओ पंडित जी। हाँ। अहाँ तखनी से बड़बड़ करै छी बुझली, अहाँ ओते दूर से सहारा दऽ के लेली हन, आब अहाँके कोना हम जाय देब? अहाँ बूढ़ छी, थकि गेल हो, चलू। ए हे, कन्ने जाइ छी? ए, छोड़ू ना, आइ रौ का। छोड़े वाला छै। पंडित जी, हमरा बचा लिया यौ। आइ पंडित जी। रौ, ई तऽ पॉकेट मार छौड़ी सब बुझाइया। ए, एक बार। अरे, ये बउआ के छी, आइ रौ। हमरा बचा लिया पंडित जी। बाप रे, हम की बताऊं अहाँके, हमरा तऽ अपने जान बचेनाइ मुश्किल है। ये सब कपड़ा हमारे फाड़ दिया, और तुम्हारा अरे बाप। छोड़ेंगे। आ सुनै में कथा ले ए, छोड़ू ना इतना सरकार। कीमती कपड़ा। हमरा बचा लिया यौ। हम अहाँके की जान बचाउ सरकार, हमरा तऽ अपने जान है फेरी में पड़ल। बाप रे, ये सरकार, अरे अरे बाप, अरे वो हमर संपत्ति। तुम अभी बोल रहा पूरा जजमानी के रुपया पैसा ये है। अरे बाप रे, केहन डकैत दुनिया सबके फेरी में पड़ल। अरे बाप रे बाप। छोटा अभी कैसे हो गया? ए, छोड़ नहीं रे। रे रुक साला। अरे छोड़ ये बाप। अभी कैसे? ए, अभी रुक। हमरा जाय दिया ना। अभी रुक। पैसा है। मोबाइल लऽ लेलियै, हमरा छोड़ि दिअ, जाय दिअ। ये हमर सब कमाई है उलाव। चलो सब। ये पाई दऽ दिया, ए सरकार, पाई हमर दऽ दिया। बाप रे, सब कमाई है हमर। अभी से बोल रहा था मेरा पास पैसा नहीं है, आ, छोड़ू मोबाइल ना। नहीं है, हैं? छोड़ू ना, बाप रे। जल्दी खोल। हुजूर। ए, की अहाँके कोन सही सही दिक्कत है दिन से सरकार? खोलेगा। खोला कि नहीं खोलू? लाउ ना। तू घबरा करके खोल रहा है। मोटरी में सब पाई कौड़ी है। खोला कि नहीं खोलू? जल्दी खोल। चल, अरे बाप, जल्दी खोल। अरे कोना बाप, कथी ला बेनंगन कऽ रहली हन? जते कहै छै ततबे करना, तऽ मारि के खिया कर। जल्दी। आरे मारि खाए के खोलबे चुपचाप। आइ देखू, अहाँके हाथ जोड़ै छी, प्यार पड़ै छी सरकार। पकड़, चलतै। हमरा इज्जतदार आदमी के जे बेइज्जत सर नहीं होगा, करू। तो किसी को बतेबो करेगा। हम सबके बता बाप रे। बता देगा। सबके बता देबै। चल। सब लुटेरी ये हाथ वहाँ तक सबके कहलिए पाय जाइए, आर लड़की घेर के हम कथी सबके ला बता पीछे देबै। पड़ल है? हम पुलिस के बता देबै, ये पकड़ लेतौ बाप, ये तोरा सबके। बाप, ये बाप रे। अरे कुत्ता। ये बाप। मेरा सारा अरे कीमती बाप। है कपड़ा, तू जैसे से ये पुलिस का बाप बोलेगा। रे। तू पुलिस का बोलेगा। माय गे। अब छुरी निकाल रहे हैं तुम्हारे, जो कंठ में दे करके डोला ये देंगे। नहीं, नहीं, जिंदा हमरा रहने नहीं देंगे। हमर सामान सब लऽ लेलियै, हमरा छोड़ दिया। हे प्रभु, हे कृष्णा भगवान, हमरा तू जे है इज्जत के बचाब। जैना तू द्रौपदी के इज्जत बचेने रह तैना। मैं गे। आगे उठा। गे इज्जत के बात लगा देलक रे बाप के हमर संपत्ति छोड़। अब रहो। संपत्ति, अरे बाप, अरे बाप, अरे अरे बाप। चल चल। रे बाप रे। माल बोलिए, बाय। पंडित जी, ओ पंडित जी। हाँ बउआ। हम कमा के आबै छलियै, हमर कनिया कहलकै कि मछली लेने आबो नहीं से मछली भात खाएब, जे हमरा मारि के पोटरी बना देलक यौ। ये के कहू, वह समस्या तो हमरो पास है। हमार पंडितन कहलखुन कि आइ हमरा पुआ खाए के मन है, आ से ओकरा ला मैदा चीनी, ओहिके बाद जे है दूध छलै 1 किलो, ओहिके बाद छहारा किशमिश रहै, सब व्यवस्था कऽ के लऽ जाइ छलियै। आ से देखियौ आइ तक सुनने रहियै जे मर्दबे सब डकैत होइ है, आ ई तऽ देखियौ मौगी के डकैत दिने दानी सब चीज लूटि लेलक रे बाप। पंडीजी अहाँ केना फँसि गेलियै? केना फँसि गेलियै बउआ, रास्ता से अबैत रहियै जजमानी कऽ कऽ, आ उ जे कहलकै हमरा कनि छोड़ि दिअ, हमरा पर तरस खाउ, हम अहीँके बेटी नहीं तऽ ना हो। आ से देखियौ केहन दशा कऽ देलक। बाप रे, एहन बेनरंगन आइ तक नहीं कोई केलक हमरो कहलक जेना हमरा कऽ देलक। पंडित जी हमरो कहलक कि चलिए ना कहीं उधर छोड़ दीजिए, बाइक से रास्ता में उतर जाएंगे। हमरा पकड़ के इधर कोना में लो आयल, बड्ड मार मारलक यो, पाई मोबाइल सब छीन लेलक। अरे ई अवस्था में जे हमर बुढ़िया देखते पंडिताइन चार चोरी के मार मारते, कहते अब हो गया कत्ता से एलै हनी धोती हेरा कऽ। हमर बाप। कनिया जे देखते कहते मछली नहीं लग रही तो बड्ड मार मारते यो पंडित जी। बाप रे, एगो बात कहूँ भाई साहेब? हाँ, कहू ना। बाप रे, हमरा तऽ जे है तेहन हिट के मारलक हाइड्रोसिन पर जे अखन तक सोपारी हमर दुखाइ। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।